हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आ आइ अहाँ सबके हम चौदहम दिनके कथा सती बिहुलाके पहिल आओर दोसर मंगला गौरीके सुनायब, जेकि चौदहम दिनमे से इहे कथा हम जाहि किताबसँ कहलहुँ ओहिमे चौदहम दिनके कथा सिरकर राजाके छलए आओर सोहाग मथऽके, लेकिन एहिबेर 15 पूजा अछि ताहि लऽ कऽ हम ई दूगो कथा एहिमे कहि दै छी। तऽ अहाँ सब सुनू, जँ नीक लागै तऽ लाइक शेयर कमेंट करब। तऽ सुनू, अखन ई अहाँके सती बिहुलाके कथा अछि। तऽ एकटा से चम्पा नगरी नामके नगर रहै। ओहि चम्पा नगरी नगरमे से चन्द्रधर नामक एकटा साहू रहथिन, बनिआ जे साहूकार रहथिन बहुत बड़का। हुनका लोक चनुआ सौदागरसँ सेहो जनै छलनि हँ। तऽ ओ चनुआ सौदागरसँ जनै छलनि हँ, तऽ हुनका ने से ओ महादेवके परम भक्त रहथिन। महादेवेके पूजा ओ अपन अर्पण अपन कऽ देने रहथिन, दिन राति हुनकर पूजा पाठ करैत रहथिन। लेकिन हुनकासँ मनसा देवी अप्रसन्न रहै छलखिन हँ, जे मतलब ओ एक दिन एलखिन। मनसा देवीके भेलै ओ महादेवक पुत्री छलखिन हँ, महादेवक पुत्री छलखिन। जखन ओ जन्म लेलखिन तऽ ओ एकदम मतलब मनसा सनके देह रहनि आ पूरा देहमे सर्प लेपटायल रहनि, जाहिसँ कि देख कऽ से अहाँके गौरी बहुत दुखी रहै छलखिन हँ। तऽ देखलखिन जे माय हमर दुखी रहैए, तऽ हम मृत भुवनपर चलि जाइ छी। मृत भुवनमे एलखिन, ओहि चम्पा नगरीमे गेलखिन आ चन्नू सौदागर लग जाकऽ कहलखिन जे तू हमर पूजा पाठ कर कहि कऽ। तऽ ओ कहलखिन कि जे हम पूजा करऽ लेल तैयारी छी, लेकिन हम अहाँके पूजा बामा हाथसँ करब। तऽ ओ कहलखिन से किया? तऽ कहलखिन दहिन हाथ तऽ हम महादेवके सौंपि देने छी, एहि हाथसँ हम सिर्फ महादेवेके पूजा आर हुनकर भक्तिभाव कऽ सकै छी। तऽ अहाँ अगर हमर पूजा अहाँके हम करब तऽ दहिन हाथसँ नहि करब, बामा हाथसँ करब। मनसा देवी बहुत दुखी खीससँ हुनका अथी भऽ जाइ छनि आ चलि जाइ छथिन। आ ओकरा बाद चन्नू सौदागरके 6टा बेटा होइ छै। छओ बेटाके से ई मनसा देवी डसि लै छथिन आ मरि मरि जाइ छै, जाहिसँ कि चन्नू सौदागर बहुत दुखी रहै छथिन। एक दिन हुनका से जब सातम बच्चा जन्म लै छै तऽ पण्डितसँ कुण्डली बनबाबै छथिन जे देखिए जे एकर कुण्डलीमे की छै। तऽ ओकरा जखन कुण्डली चेक करेलखिन, हुनकर नाम लक्ष्मीधर धेने रहथिन। लक्ष्मीधरके कुण्डली जब देखलखिन पण्डित तऽ कहै छथिन जे हिनकर कुण्डलीमे लिखल छनि जे हिनकर जे विवाह हेतनि ओही रातिमे हिनका सर्प डसि लेतनि आ मरि जेतनि। चन्नू सौदागर फेर दुखी भऽ जाइ छथिन, लेकिन ओ की करै छथिन, पहाड़पर पर्वतपर लऽ जाकऽ एकटा बहुत बड़का लोहाके महल बनबै छथिन। ओकर चारू कात एहन गन्धवला गन्ध सब, मतलब गाछ वृक्ष जड़ी बूटी सब धऽ दै छथिन, जकर गन्धसँ सर्प ओहिके आसपास भटकबो नहि करतै, गरुड़ सब, मने एहि तरहक चीज सब धऽ दै छथिन आ ओहिमे अपना बेटाके धऽ दै छथिन। लेकिन विधिके विधान जे होइ छै उहे होइ छै। तऽ एम्हर हिनका जब धऽ दै छथिन, तब जखन विवाहक समय होइ छै तऽ उज्जैनी नगरमे से परम धर्मात्मा सौभाग्यशाली मतलब रहै छलनि, वैष्णव छलखिन, हुनकर नाम छलनि हँ साधु। तऽ साधु छलखिन, हुनकर एकटा बेटी छलनि, बहुत सुन्दर बेटी छलखिन आ हुनकर नाम बिहुला नाम छलनि हँ। तऽ ओहि बिहुलासँ से लक्ष्मीधरके बियाह भेलै। लक्ष्मीधरके जखन बिहुलासँ बियाह भेलै, सभटा दिनमे विधिपूर्वक बियाह दान सभचीज खतम भेलै आ राति जे भेलै तऽ रातिमे की भेलै, तऽ जेना कहै छै ने एकटा छेदा छोड़ै छै साँस लेबऽके लेल, उहे छेदाके दने फेर सती बिहुला अपन निधि मनसा देवी जाकऽ हुनका डसि लै छथिन। जेकि डसि लै छथिन तऽ एहिपर ओ बहुत फेर आब देखै छथिन जे घरवला मरि गेल। चन्दू सौदागर एकदम दुखी भऽ जाइ छथिन जे एकरो नहि भगवान हमरा बख्शलक कहि कऽ, आ हम महादेवके एतेक पूजा पाठ करै छी तैयो हमर एकोटा बेटा नहि जियेलै। दुखितसँ एकदम आ एम्हर हुनकर जराब दाह संस्कार करऽ लगै छथिन। तखन ई बिहुला कहै छथिन जे नहि, जकरा सर्प डसै छै ओकरा जरायल नहि जाइ छै, से हम हिनका साथ सती हेबनि तऽ सती हम केना हैब, जरि तऽ नहि सकै छी हिनका साथमे, तऽ हमरा एकटा केराके थम बना दिअ अथी जकाँ आ नदीमे हिनका से हिनका सङ्गे हम प्रवाहित भऽ जाइ छी। कहलखिन, आब सब मानि गेलै। कहलखिन आब तऽ कोनो उपाये नहि छै, जखन ई सती होबऽ चाहै छथिन तऽ सती बिहुला की केलखिन, बिहुला की केलखिन तऽ कोइ केराके थमपर बैसि गेलखिन आ घरवला जे मरि गेलनि ओकरा कोरामे लऽ लेलखिन आ ओहि केराके थमपर बैसि कऽ आ ओ दूर चलि गेलखिन। चलि गेलखिन आ जाइत काल की कहलखिन जे हम अगर अपन पतिके जिया लेब तऽ हम एहि नगरमे जरूर घुरि कऽ आयब, आ जँ हम अपन पतिके नहि जियाबऽ सकब तऽ बुझब जे हमहूँ मरि गेलहुँ कहि कऽ। ई कहि कऽ ओ चलि जाइ छथिन। जाइत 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 बहुत दिन होइ छनि, मास मने 15 दिन मास दिन जब भऽ जाइ छनि, सती ई बिहुला जे रहै छथिन से एकदम मतलब अन्न पानि सब तेजने रहै छथिन, हुनको शरीर हीन भेल छीन भेल जाइत रहै छनि। आ एम्हर जे सब जे रहै छै से गन्ध करऽ लगै छै, ओहिमे पिलुआ भऽ जाइ छै, ओकर मांस सब गलि गलि कऽ ओहि पानिमे गलि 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 कऽ खसैत रहै छै। लेकिन तैयो ई जाइत रहै छथिन, तैयो ई जाइत रहै छथिन आ भगवानके भक्ति भाव अपन करैत रहै छथिन। जाइत जाइत नदीमे एकठाम साइडमे देखै छथिन तऽ देखै छथिन ओ एकटा अचम्भ चीज, एकटा धोबिनके देखलखिन। ओ धोबिनके देखै छथिन बच्चा सब, तऽ ओ की केलखिन, सब बच्चाके गर्दन काटि देलकै आ कातमे धऽ देलकै आ ओकरा बाद पोखरि नदीमे आबिकऽ कपड़ा खीचै छै कपड़ासँ। ई सब देखै छथिन, कातमे कपड़ा लत्ता सब खीच खाचि कऽ पसारि लै छथिन। ओकरा बाद सब बच्चाके गर्दन जोड़ि दै छथिन, सब बच्चा जे जाइ छै लऽ कऽ घर चलि जाइ छै। देख कऽ सती ई बिहुलाके भेलै जे हो नहि हो हमर जे दुःख अछि से हिनकेसँ दूर हैत। आ ओ दूर ओ रहैके छथिन तऽ ओ रहै छथिन अहाँके मनसा देवीके सखी रहै छथिन जे धोबिनके रूपमे ओतऽ जाइ छथिन। ओ जाइ छथिन हुनका लग अपन पूरा कहानी बतबै छथिन जे बियाह रातिमे हमर पतिके मृत्यु भऽ गेल साँपके डसलासँ, अहाँके देखलहुँ हँ जे बच्चा सबके मारि देलियै यऽ आ फेर काम धन्धा कऽ कऽ तऽ जिया देलियै यऽ, तऽ अहाँ तऽ जरूर बहुत बड़का मने भगवान छी जे अहाँ आदमीके मारि दै छियै जिया दै छियै, तऽ अहाँके पास अगर एतेक शक्ति अछि तऽ अहाँ हमरो घरवलाके जिया दिअ। तऽ ओ पूरा बात सुनिकऽ धोबिन कानऽ लगै छथिन आ कहै छथिन अहाँ तऽ बहुत बड़का सती छी, तऽ अहाँ तऽ महादेवके जाउ चलू स्वर्ग अहाँके लऽ चलै छी, आ अहाँके ओतऽ महादेवके से स्वर्गमे अहाँ नृत्य करब आ नृत्य कऽ कऽ महादेवके प्रसन्न करब आ हुनकेसँ अहाँ वरदान माँगि सकै छी। तऽ कहलखिन पतिके लेल तऽ हम कतहु जा सकै छी। तखन हुनका सङ्गे ओ जाइ छथिन ओतऽ खूब नृत्य गान नाच गान होइत रहै छै, ओहिमे ओहो बिहुला अपन नाच करै छथिन आ चारू तरफ ओ अपन ओ मनसाके खोजैत रहै छथिन। मनसा देवी जे रहै छथिन से मतलब जखन जे स्वर्गमे नाच गान होइत रहै छै तऽ ओहिठनी रहै छै, ओ हुनका खोजै छथिन आ दिमागमे मोनमे अपन पतिके स्मरण करैत रहै छथिन। नाचैत नाचैत कतहु देखै छथिन साइडमे मनसाके ओहि मनसा देवीके, तऽ हुनकर पएर पर जाकऽ खसि जाइ छथिन आ कहै छथिन जे अहाँ हमर पतिके जिया दिअ कहि कऽ हम एहि लऽ कऽ एतेक अहाँसँ करुणा कऽ रहल छी। ओ कहलखिन अहाँ तऽ बहुत बड़का सती छी, अहाँके पतिके आइ मरला माससँ बेसी दिन भऽ गेल, पूरा देहमे पिलुआ भऽ गेल यऽ, लेकिन अहाँ अपन हिम्मत नहि छोड़ने छी, तऽ अहाँ सनके सती भेनाइ तऽ पृथ्वीपर बहुत बड़का बात छै। कहलखिन ठीक छै अहाँके पतिके हम जिया देब। ओ तुरन्त की करै छै लक्ष्मीधरके से जिया दै छथिन। लक्ष्मीधर उठि कऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन। ओकरा बाद कहै छथिन आब अहाँ घर जाउ। तऽ कहै छथिन नहि हम घर तऽ नहि जायब, हम घर एकेटा शर्तपर जायब जे अहाँ हमर जे 6टा भैंसुर जे मरल छथिन हुनको सबके जिया दियौ, तऽ हम सातो भाइके लऽ कऽ हम अपन नगरमे प्रवेश करऽ चाहै छी। तकरा बाद से फेर कहल महादेवसँ बात भेलनि। महादेव कहलखिन जे ब्रह्माजीके कहलखिन, फेर यमराजके कहल गेलै। यमराज 6टाके जे मारि कऽ देने रहथिन यमपुरीमे ओहि 6गोके से मतलब जीवित कऽ देलखिन आ जीवित कऽ कऽ कहलखिन जे लिअ जाउ अहाँ आब। तखन जाकऽ से ई बिहुला से अबै छथिन अपन आ कहै छथिन पहिले मनसा जे कहै छथिन तऽ कहै छथिन तोहर ससुर हमर अपमान केने रहए, तऽ कहलखिन जे हम अहाँके वचन दै छी अहाँके पूजा पाठ हम सातो भाइ मिल कऽ हमर सास ससुर हम मिल कऽ पूरा धूमधामसँ नगरमे अहाँके एकटा मन्दिर बनबायब, गहबर बनबायब, ओहि गहबरमे अहाँके पूजा हम करब सालमे, से हम अहाँके वरदान अथी वचन दै छी। जखन वचन दै छथिन तऽ 6 गो भाइके लऽ कऽ आ अपन पतिके मतलब सातमके लऽ कऽ आबै छथिन बिहुला। बिहुला जे एम्हर चन्नू सौदागर जे रहै छै दुःखसँ एकदम अथी भऽ गेल रहै छथिन जे आब तऽ हमर सब मरि गेल, हमरा कोइ अछि नहि जकरा लेल हम जीबू आ जकरा लेल हम धन सम्पत्ति या किछु करू कहि कऽ। गाममे लोक कहै छै कि ये अहाँके बेटा आयल, अहाँके बेटा आयल। चन्दू सौदागरके कहै छियै अहाँके तऽ बेटाके देखलहुँ, बेटा पुतहु सातो अबैये। तऽ कहै छथिन जे मतलब एहन बात किया कहै छी, जखन मरि गेलै तकरा नाम अहाँ सब किया कहै छी। नहि नहि अहाँ चलू ने देखू, गाममे नगरमे पूरा लोक जमा भऽ जाइ छै, देखै छथिन। तकरा बाद से बिहुला अपन ससुरके पएर छू कऽ गोर लगै छथिन आ कहै छथिन जे एना एना अहाँ महादेवके पूजा तऽ केलहुँ लेकिन मनसा देवीके पूजा नहि केलहुँ, ताहिके कारण से मतलब सब आदमी मरि मरि जाइ छलखिन। हम वचन दऽ कऽ आयल छियै जे गाममे गहबर बनबेबै आ ओहि गहबरमे हुनकर स्थापना कऽ कऽ पूजा पाठ करबै। तऽ चन्नू सौदागर कहलखिन ठीक छै, हमसब सब आदमी अहाँ जेना कहब तेना करब कहि कऽ। तऽ फेर पूजा पाठ गाममे गहबर एकटा बनै छै, ओहि गहबरमे से मनसा देवीके स्थापना होइ छनि आ ओहिठनी हुनकर पूजा पाठ जते होइ छै तऽ से होइ छै। तऽ एहि तरहे से बिहुला सती बिहुलाके कथा इएह छलए। एहि लऽ कऽ पृथ्वीपर हरेक सालमे एक बेर से अहाँके गाममे गहबर सबके गाममे रहै छै, ओहि गहबरमे हुनकर पूजा होइ छै, हुनका नामसँ पूजा होइ छै। तऽ इएह छलए अहाँके बिहुलाके, सती बिहुलाके कथा। जँ नीक लागल हुए तऽ लाइक, शेयर, कमेंट करू। धन्यवाद करै छी।